मेजबान तऽ काल्हि तऽ देखना केहन छलै समय केहन काम काज छलै, छुट्टी नहि भेटलै एक क्षण बातो करती मेजबान सब। ए चल न, कथी ले ओते तैयारी करै छी, निकल न घरसँ। की भेल अहाँके? धऽ तोरी भला में भौ, बड केलह, बड खियलह पियलह तोर के, बुझल न? कोनो बात भेल मेजबान अहाँके? बात की हेतै हो? काल्हि एलियै आ एक कहै छै जाइ छियै तमसाइले मुंडमे। की करबै एहिमे, तोर मुँह देख देख रहबा? हम एलू आइ। कतऽ एलियै, केहन काम रहै मुड़ौन? इएह तऽ हम कहै छी ने तऽ कामो देख। कम ससुरारिमे मुड़ौन हे खाय दुआरे एल रही, जा बड़ खियलक। खेलियै ने तऽ। ए निकलू ना। की भेल? ना सुनू ने, कोनो बात विचार लड़ाई झगड़ा ना? नहीं नहीं नहीं, कोनो लड़ाई झगड़ा नहीं, हमरा मन में कोनो दुख नहीं, बुझल? इएह हम बैठ एलियै मेजबान से समाचार पूछतियै घर अंगना के की बात की विचार। पूछबा समाचार? रात में मौस खेलिया हो, दुई पीस मौस पड़ल पता में। ए दुनिया भर के मरी इलायची नौंग आदि आदि खेलक। आ नहि बुझलहुँ। एते गायद रहे, एते गाय रस यौ। रस। आ 10 आदमी खाय वाला रसो नहीं थकुच के देना रह, खुच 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 भरि राति पानिए हाथ अछि रहले एहिठिना। की ए निकलू ना, कथी ले ओते साफ मेहमान आब नहि रिसाबो ओहिना जे 10 हाँ तऽ भेलै, ले चुप हो। एकर दिन बुझबा पड़ै छै आ तोहूँ जे आब अपना हमरा लगभग खिसियाब तऽ आब रुकऽ ने यार। एकटा बात कहबा जाने का हो, तोहर हम कर्जा खेने रहियै। नहीं नहीं नहीं, कथी भेलै? ए बोलो से जान से। नहीं, तोहर कर्जा खेने रहियै से गप कहत। तोहूँ तऽ तुरते रिसिया जाइ छै, कोनो बात लाइन से करऽ ने। लाइन तऽ हम बुझबे नहि करै छी, हम तऽ जहिठिना से गप करै छी ओहिठिना से लाइन पकड़ै छी हो। आध मन मंसूरी के चामर अरबा, हाँ? लता कपड़ा, ए 25-30 टिबा दूध के दही, तेरी बहिन, मन तऽ या घोर या निठाम। ले वही। हो, ककरा वाला के एली खाय ले एली? मान आब काल्हि देखल खसी दस तोरी तक- बहिन, एते एते खसी आइ के सामने में 6 महीना पहले से बता हमरो ई अहाँके मौसे के रिस रहले राति तऽ माछ मांस खाय ले 6 महीना पहले से छोड़ देलिए हो हैं। पहले वो तो सार मुड़न करते सार बेटा के ओहि में चलते देखल खसी छागर छै भेड़ा। लेम तऽ आइ से चलते जे नहि भेल कहै छै भेल, हमरा नहि बेसी माथा खराब कर, सरकार रावण जागि जेतै ना। ए भेलै ना। आर कथी के ओते मलार छी? मेजबान तऽ बुझा राति से फुटिया गेलै फोकटिया बात ले यौ मेजबान। यौ ना निकलू ना। ई कनि नाश्ता पानी सब चीज की कहै छियै हाँ? जेबो करबै कि आइट ना रह? नहि जेबै अखनी ई। आबो ने नहरा से हिया भरल। यौ लोग आबै छै अपन मन से, जाइ छै अनका मन से, तऽ केना के चलि जइयै? कोन अनका मन से? मेजबान के देखै छी टीके बता। नहरा से मन भरल केना कि नहि जेबै? भरल? अखनी हम नहि जेबै, मायके जे 2 दिन रहै लए। बारे बार बड़ी माय रे माय, माय एहन माय तऽ हम दुनिया में नहीं देखने रही। बाबुओ कहै छै यौ। बाबू कहैया माय कहैया, मेजबान के कोनो बाते नहीं आ दाय के रह जो। कथी अहाँ कथी लए अहाँके देरी सुठल यऽ? की कहलियै यहाँ भतीजा के मुड़न छी। हाँ तऽ कहलू तऽ भतीजा के आध मुड़न मन छी। सोना मंसूरी के चामल अरबा हाँ। छाँटि फटकि कऽ डबल हारल हालर करे न रही, तकरा है ना फसलेटी कए कऽ साजा साड़ी ब्लाउज ओकरा छोड़ा ल। तऽ दबाइ लिअ जे अपन 30 डिब्बा दूध के दही, तोरी बहिनी 2 पीस मौस खेलिए, भरि राति पानिए हाथ के तते रह। हो नहीं घिरबा भरल सरसो आसिन जब घिरमा घिर के आगे रहि गेल। मेजबान आब चुप, कथी लए हमरा मुड़न नहीं करने रोकब। रहू ना यौ। सब भए मर जेतै मेजबान मुड़न तऽ चलि कहबै एकटा छागरे काटि दे। जाओ यहाँ एते एते खसी तऽ देख कऽ कलेजा 2 टुकड़ी भए गेल। नहि जेबै अखनी हम, आब 2-3 दिन। छागर के बात अहाँ चलै। हम नहि जायब। बिनोनमा मेजबान छलै, बुझलियै ना? बात विचार बजैत लाज नहि होइए अहाँके। हम पेट से नहीं कोई लाज राखे छै, घोड़ा या घास से दोस्ती करते साथ ठामे रहि छै। हम कहै छी ने हम नहि जेबै अखनी। अब काल्हि छलै गाम मर के मेजबान मनाइ से बारह रंगके करू। टेंशन आइ खाओ हम ना नहि जते जेबै। मांस माछ खेबै जे करबै की से करबै, नहीं खाइ छियै यार, माछ डर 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 रे। हाँ मेजबान छियै? हम मेजबान छियै। की भेल कथी रे? देख मन देखै छियै घर। नहीं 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 नहीं, मन गरम छै, चलि जेबै आब गाम, की करबै आब एहिठिना रहि कऽ? मेजबान कनि रिसिया गेलै। ए, आ, मौस तौस राखने छी ने रे फेर कनि? हाँ, हाँ, भए गेलै बाप। हे तेरी का लोग खा के नरिया भए गेलै, तू हाँ। खैर खैहा। हाँ बुझै छी, आब हम अपना- खेबै तऽ खिखीर हेबै। लोहिया में जे देखलियै झापल छलो, कथी छलो? मौसे रहे एगो। तऽ बना ले दही खेतै। देखी ने कहै छै चारि आब दिना मेजबान खामा चैन ना। से। बाबू कथी ले भरोसा, हमरा माथा खराब। आ 10 आदमी रहे। लोहिया अपना सबके हाथ है में ओहिमे के हाथ देलियै, कतौ बूटी नहि ठेकलै, छुच्छे रहतै। मेजबान मेजबान खातिर बेरा रातिमे? राखने रहियै। अखनी अखुनका दए के जी छुच्छे लोहिया झाँपल यऽ। आ कहै छियै मांस खा लिअ बाबू की कहब यहाँ अरे कह त मेजबान का त तोरा और कह गो अच्छा है तेरी भला ए बाहर आओ जबै कि हम चल जा सुन न यौ हम बैठू नहीं जेबै अहाँ जे कर लिअ बुझलियै सुनऽ ने ने। यहाँ रहो एतना निसरी गाड़ के अच्छा। बुझलियै हे, यहाँ का कोई कहे वाला नहीं है बैठू नहीं नहीं कह त मेजबान बाला से माथा पैची नहीं करू उकटा पैची नहीं करू हम घटन बैठ न मेजबान खातिर हम तऽ हम से नहीं बुझै छियो राति के ने तू कते खाना हब एक पौआ ने आधा से अखनी तोरा नीक से फेर बना दै छहो आ कहले पर कहै छी बाबू बुझलियै दुई पीस खेलू दुई पीस आ देखो गहूम आँखि से हर हर लोर खसे नहीं नीक से बने एते रसून आ एते मरीच देने दस रहे आदमी खाना छै आदि थकुच के हेते गाइत रही एते रस टमाटर देना छलै छौड़ा मूल के बढ़िया से रिनल रहे राति लोगो को कोनो बेजा नहीं भरि राति पानिये हाथ छै एको नींद सुतल चाँकि देखै छियै कते लाल लाल करो तोरू नहीं खाते अखनी सुन उजरे उजर के रानि दै जे उलहिया में राख छोड़ि दियौ बाबू हम नहि एहिठाम से जाइ छियै हम वैष्णवे भए जेबै हम यौ बाबू ओना कहैत रहै जे आना यौ लाग दैयौ मौस नहि हेतै घरमे तऽ लाग नहि दियौ खाबे छोड़ि दियौ चलू गामे ठीक है, सुन। खा पी कऽ वैष्णव भए जेबै राति सब बाबू हे सुन ने नहि हम जेबै खोरने बधाई के मेजमान कथी के फलगत छै तू लाग दे किन कम बना हे दे तेरी मेजमान तऽ बड़ी भागल जाइ छै की कहबो बाबू राति के ने सुनी कते देखो। कहाँ खिया देली कते खुश भरि खुश होइ दिना छै काल्हि खटैत खटैत बुझली ने हँ थाकि गेलियै कतऽ कतऽ मर मेजबान मर मेजबान सबके खिया पिया के एकरा तब खाइए अपना बस। कते अतबे रहलै हँ तऽ हम लए कऽ बैठलियै खाय लए मगर आ तऽ मेजबानो खेलकौ ने फेर खाना हेतै हम नहि देखलियै खाय आधा से तीन परसनो पौआ हेतै। खाइ छै उ खाना हेतै कि हमरा लतबे रहि हाँ गेल खेलिए भैया हम खेलिए खेलिए खाना देख के पेटो नहीं सब फैल गेलिए तू खेला एते पिला खेलन तू एते खाना हेतै 20 किलो मंसूरी चावल चले लिखली मेजमान का सब लिखलक रे छोड़ा के नहि देखली सब किलो 20 हर किलो दिन- चाउर रे 20 किलो दही रे सब ला लत्ता कपड़ा रे सामान तऽ पूरा लाभ भैया आँय? मांस यहाँ तते खेना छी अखन जल जुल छलै खा लेतै तऽ नहि हेतिया यहाँ के दे एको का दिन करबै? खातिर मेजबान के कहै छै तऽ ई अपने खुशी रह ने कते हड़बड़ करै छ की करबै भैया रे ए? ओ की कहै छै जे पेरवा एकटा आनि कऽ आ मेजबान तऽ जरगरे छै एकटा भए जेतौ ने अलहू धए देतै छोड़ ने दियौ भैया मेजबान एकटा बैठल, बैठल। नहि ए, चलू ने चलू ने, कतऽ? भैया एक- एक किलो खसिया मांस लाइब दो ना बैठल। रहि जेतै बैठल, बैठल, बैठा ना बैठा ना हे तऽ बैठा नहि रहलै हाँ, नहि बैठल, की हमरो करबै, बचल नहि, लगाओ। की करबै? पेरवा लागै है छै आ बस ई मांस बनबै वाला मिस्त्री जे लागने रहे हँ तऽ सौंसे सौंसे छौलका रसून के केना के मेजमान कहे जे निकले सौंसे निकलल तरकार रहि गेलै गाँद वाला नहि होइ छौ गोटे पड़ि गेलै तऽ मेजबान ओते कथी ले खेलह कएटा तऽ रसून सौंसे खसि पड़ल खुच खुच दर्द करे। मौसो गिरला सौंसे लोभिये पट मांस खेबै तब ने मांस निकलत ओ तऽ मांस रहबे न करे गई छै एक हमरा से पछाड़ी के खेना आबऽ मेजबान के दाना नहि पहिलुक बेदारी में बैठल रही अगर तहु घर में रही नीक से खिया हो बाबू हम अपना खेबे न करलियै गाड़ा दूसरा गाछी के तर में तऽ पड़ि गेलै ओ झापल छोड़ू रहे भैया हे हाँ। गाड़ा ताजा बाल प्रणाम भेलै हमरा सब हे खाओ खेलिए हे ससुराल के खाई नहि केना छै। बैठू बैठू चल बैठू हम नहि जायब नहि बैठू जब यौ, बैठू बैठू ने ने यौ। गेलै। जलो नहि छै रे छै छोड़ू ने भैया हे हम नहि खेबै भैया आइ मंगल छियै गरम कए देने जल के मंगल छियै मंगल के नहि खाइ छियै हे तेरी नहि खाइ छियै। फेर नहि अयो आइ पड़ि कोन मंगल छियै अयो हाँ मंगल कुछो छियै कुछो बात नहि मंगल छियै आइ मंगल नहि छै मेजबान जा ने सएह नहि बजू हम तऽ वही खाइ हँ हँ रिस्क अना कनि सुन कम रे करू ने अथी ओ ओतो वाला नहि गेलो नहि देते नहि गेलै, अभी चारू टा करा छै। के। सब कोई हे जे भेंट घाट करते ने सब साढ़ू छबे ओ के हमर सार और के छेबे करे छै हाँ सब या तोरो तऽ हेबे करतौ हे बैठे ने हम नहि कहू लोग औते ले एक एकटा पेरवा नहि हेतौ ने ओकरे लग एकेटा छेबे कर छलै ओकरा लग। एकेटा छलै छोड़ ने दियौ भैया की बैठल, प्यार बैठल ने, बैठल ने। बैठल रस कहै छै छै उ मेजबान लोकके। नहि हमरा भैया पसंद तऽ खाइ लए कथी लए कोनो चीज खा के रहि आ जेबै दुई मेजबान दिन रहि लगा जाउ कऽ ने यहाँ मेजबान कोनो चीज के यहाँ के नहरा छै रे। हे यहाँ रहि अना सुनो ना एते दिन पर एलै एते मर महीना धरल जे सबके भेंट घाट करते तब ने जेते आ ई तीन टा ओना भेलै, ठीक है, तोहर के एना भए गेल? यौ भैया जा यहाँ के सोचना चाही है। जब मेजबान ई आबै छै 6 महीना से मास में छोड़ि देने छै के लिए ससुरारि में मुड़न हेतै आब हम कहि दै छी बात तऽ साते टा तऽ खस्सी जब चढ़ल। यहाँ के नहीं उगा रही लंका निश्चर निकट निवासा यहाँ कहाँ संजन करवासा सौंसे पारा जाय यहाँ अपने दियादी में खा देब मर मेजबान के किया बोलेलिए यौ हैं? रघुनाथ का बनेने रहे दुईटा जांग के तऽ फराइए में चलि गेल। जा दिया भैया सुनो ने, सुनो जा दिया हमरा हे, है कहै छी जा दिया हरा भेल मेजबान मानऽ पड़तै आ तोरा कहलियो नहि जुमतै तऽ 1 किलो सोयाबीन फेट दही रे हाँ किया तोरी ने भला में चलू ना कहै छी जा ना दे हमरा जा ना दे ते नहि ने उगतौ मेजबान कथी लए देह में आगि लगबै छह ये लिए दूध ना रुकू तब जेबै एक दिन नहि रुकब एक लेकिन दिन बहुत नहि रुकब एना करै छौ गे ए भैया कहै छै लाइब दै किलो खाना माउस, ओहिमे कथी लए खटमल मांगै छै जे उठि कऽ खड़ा की करबै बैठे वाला बात नहीं रे नहीं सुन। तते खेलू ने भैया आब हमरा हजम नहीं गे, गे, बाबू गे, एना सुन के एकरा भरि से मौस जे खेलको न एकरा गर्मी भए गेलै लाभ सागरिन दे जोता हाँ हमरा पेट फुला बाबू, गेल हम एना नहीं सुना खायब के अभी छियौ। कुछ नहीं चल। कहलियै कि 1 किलो माउस ला बैठू के बैठू पैसा हमही बैठू दए। बैठ के गप ओहि खातिर करू नहीं रहब बैठे वाला बैठे वाला हम ओइ सब भैया सबके प्यारवा अहाँके बढ़िआँ से रे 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 हमही दए दै छियै। मेहमान अथी रे 1 किलो खसी 70 टका ले ले 1 किलो खसी मौस ले ले। भैया ओकरा से नहीं ले हम दए आ उ बाँस उ टाट छोड़ा जतै दै हम उ बाँस कहलियै। मे टाट छोड़ा दै जेतै एतै कै बेर जा पड़ै छै एकरा कते खाना दै छै कहै छै किलो? खोज खोज टाट कहैया। या कता कुरकुट भए गेलै भरि राति में टाट टाट बाँस ला छबे केल छै जाइते छी आबिते छी जाइते छी आबिते छी। 900 दै छै कथी करै छलौ बताउ हाय तरी दू तोरी कहै कहै छै, सुलबहिये जोगाड़ टांग बना दे। देलियै ओहिमे जान लौहिये पार पटा लगै छै। लौहिये पटा एते कतै पहिले एकरा सुलबा हेतौ देखा ना उ बहुते मरचाइ तरचाइ धए देने रहौ ओकरा मौस दस मत आदमी खाय वाला में मन मसाला देबी ने गे। चलू ने खाइ छी। ना। नहीं बैठबै चलू ने, गाड़ी हम छूटि जेतै गाड़ी छूटि लाभ जेतै साग ठंडा नहीं जेबा रुकू ने मेजबान, गाड़ी कोन बाचतो से चलि जेतै गाड़ी लाभ साग लाबि दै ये ठंडा बाबू की जंगहा कहै छै खाए सुनै नहि राखने रही। छौ कहै छै हर हर जे निकलै यहाँ कहै छै मेजबान के समझावे ले लेते ई पहिले भैया हाँ ना, हौ। हाँ तेरी भला मत बलो से बल अथी नहीं धल ले उठा चोंगी भए गेलै मुँह कान भरि रहै है भाई राति हमरा मेजबान जी। समोह चलि जाय यौ अरे सुनू यौ छोड़ि दे तमसा के चलि ओते गेलौ। फनका मेजबान ने कहै छी तोरा के लाभ देलक तऽ केहन गेलियौ तोरा के अपने आदि फेर से ओना अरे कहै मेजबान हम का सिर करै छै चल अपन चल इच्छा अपने में रे रे तू एकरा नहीं 76 आदमी देखली देखली बड़ी कहै छै छह 6 महीना से मांस मौस नहीं खेना एहि खातिर उ मुड़न छै एहिठिना 7टा बैल चढ़तै जाइ छी खेबो तब। तऽ की करियै एकरा खातिर हम ए, गौआ ग्रामीण के मौस मांस छोड़ि खातिर दियै ससुराल में मर धरना माथा देले छोड़ि सुधीरवा खेलकै 1.5 किलो राति किना की खेलकै ने ओकरा नीक लागलै ओकरा हाँ, सब सबके खुआ दो नहीं खेतै माने हमरा ए। गेला के बाद चोरी केना टिड़सै छै ओ मेजबाने दी से आ तोहाँ जे केबारा तो बैठल रही तऽ मौस नहि रहल गा अपने से खाइ हम नहीं खेलियो मुँहो में नहीं लेलियो हंडिये लड़े सब मुँहमे नहि लेलही नहीं नहीं खेना हेतै ई वाले ए ओकरा जोड़ी तऽ परसैये शनि मे रहि छै गेलौ। रवि करै छै शनि के केना के खेतै मतलब परसैये मे नहि रहि गेलै स्वासनी सर ने पसंद भए गेलै ने नहीं खेना नहि तू खेली बाबू के हमरा लग कतऽ एलै कोबी तरकारी रहै आब बाबू रहि गेलौ ओहिना रे लाभ साग के डाँट ये ये मोटल गल छलै बाली बोले तू नहीं देखलियै हम ओकरा बुढ़वा के कोदा लेकिन मानऽ पड़तौ जनरेटर भीतरी टूटि गेल ओहे दुईटा जान के एकदम पीस बना बना भुजाट चलल ले हमर ये हमर एकटा पार्टनर ओही में तऽ दूटा पैर लागलै हमरो नीक से हाँ आ पार्टनर रहे आ एकटा पार्टनर हमर आब नहि कहबो अखनी नाम नहि खोलबो बुढ़वा तऽ खेला तोरा हे नहीं तरी हम चलि गेलियै तब खेलकै रे जो ने मेहमान के रहतो ना पेड़ो में कहिए ओकरा 1000 टका ओकरे से पैच लिया मेजबान हो मेजबानो है मेजबान। जे मेजबान जका अरे पूछिए चीरे भर तो भना चलि गेलौ हैं भना चलि गेलौ बाटी दुईटा खाब राखने छै अपन। हंडी में दुईटा जान सब मेजबान के जा दे तब ऋण के खाब अपनो एते नहि पड़ि लगलै हमरो नहि तऽ की करबै मेजबाने सबके खिया दही 10 सेर चाउर लए गेलै आ 5 सेर अथी दही दहीमे अछि।